अच्छा सुनू आ कुटुम सुनू हाँ। सुपारी किया देल जाइ छै भोजन करेला के बाद? मुँह मुँह शुद्ध हुअ के लेल। मुँह शुद्ध तऽ ई बुझलियै, आ दक्षिणा किया देल जाइ छै? दक्षिणा एहि दुआरे देल जाइ छनि, सुनू, जकरा जे जुड़े। ब्राह्मण के भोजन जे करबै छियनि ने, तऽ हुनका किछु ने किछु यथाशक्ति हुनका किछु दक्षिणा। नहि, पिताजी कहैत जे सुपारी मे स्वर्ण के अंश होइ छै। सुपारी जे लोक के खुअबै छै, हमरा ई बात के तें अहाँ लगे गप के अथी केलहुँ हेँ, स्वर्ण होइ छै सुपारी मे, तें ब्राह्मण सबके सुपारी देल जाइ छै। हँ, आ दक्षिणा अगर दियौ तेखन ब्राह्मण के अहाँके फल हैत। ई नहि छै जे मानि लिअ जिनका जतबे जुड़ए हँ हँ ओतबे चीज दियौ। ई बात बुझल छलै अहाँके जे सुपारीमे स्वर्ण होइ छै? नहि, ई नहि बुझल छलै। हँ, तऽ कमजोर बात देखियौ की करै छै से कहै छी। ई सब छै जे पहिलेसँ आबि रहल छै, ई सबसँ बुझै पहिलका लोक ई चीज बड्ड एहिपर गणना केने छै। नहि करै छै? तऽ जखन नहि आबक बुझलियै, लोकके गणना जखन आब तऽ जखन दोसर चीज पर गणना करै छै। जखन पिताजी रहथिन तऽ ई गपशप अगर कहथिन ने तऽ सुपारी सुभाषी लगा के रे बाबू, तऽ सुपारीमे कहूँ स्वर्ण भेलैए तऽ नहि हौ, तू सब बुझहक तऽ आइ अहाँ तऽ ओ व्याकरण नहि, पर ओ दूटा व्याकरण कारण छै सुपारी खेबऽ के, दूटा कारण छै। अहाँ जते भोजन केलियै तकरा गलाबक सामर्थ्य सेहो सुपारी के छै। ओ नहि नहि, ओ व्याकरण पढ़ने रहथिन, हुनका तऽ किछु एहन एहन अथी बुझलियै, सेहो छै ने। आ जे भोजन केलियै सुपारी अहाँ किया, सुपारी के बड्ड पावर छै।